पृथ्वीक 71% हिस्सा समुद्र वा महासागरसँ भरल छै। मात्रे 29सँ लऽ कऽ 30% हिस्सा जे छै से स्थलीय भूभाग छै, ठोस भूभाग छै। एकर अर्थ ई भेलै जे पृथ्वीपर रहऽवला प्रत्येक जीवनके लेल समुद्र अति महत्वपूर्ण चीज छै। जाहि प्रकारसँ सूर्य आ चन्द्रमा जीवनके लेल महत्वपूर्ण हिस्सा छै, ओहि प्रकारसँ समुद्र सेहो महत्वपूर्ण छै, खास कऽ कऽ जलवायु आ मौसमके लेल। किया तऽ समुद्रके माध्यमसँ ऑक्सीजन निर्माण होइ छै, जलवायु सन्तुलित सेहो होइ छै। मुदा पछिला समयमे वैज्ञानिक सब समुद्रके लऽ कऽ एकटा चिन्ता व्यक्त कऽ रहल छथिन, किया तऽ समुद्रके 21% हिस्सा पछिला समयमे एकदम अन्हार भऽ चुकल छै, अर्थात समुद्रमे प्रवेश करऽवला प्रकाशमे कमी आबि चुकल छै। पृथ्वी समुद्रके जे ऊपरी तहमे रहऽवला जीव सब छै, जाहि जे जीव सब फोटिक जोन जे होइ छै समुद्रके, ओहि तहमे रहै छै आ ओहिठाम प्रकाश जायके क्रम कम भऽ चुकल छै, अर्थात फोटिक जोन समुद्रके संकुचित होइत जा रहल छै, जाहि कारणसँ ओहि तहमे रहऽवला जीवके जीवन सेहो सङ्कटमे पड़ि चुकल छै। ठीक ओहिना जलवायु परिवर्तनके जे पछिला समयमे देखैत हेबै जे एकदम समस्या सब देखल जा रहल छै, एकर महत्वपूर्ण कारण समुद्रे छै, किया तऽ समुद्रके 21% हिस्सा कारी पड़ि चुकल छै, कारण ओतऽ प्रकाश नहि पहुँच चुकल छै, जे एकटा अफ्रीका महादेश बराबरके हिस्सा कहि सकै छी जे समुद्रमे एकदम कारी पड़ि चुकल छै। ओकर पानि कारी देखऽमे लगै छै, कारण सूर्यके प्रकाश ओतऽ प्रवेश नहि पाबि रहल छै। यदि इएह स्थिति रहल, ई तऽ 2 दशकके भीतरमे 21% हिस्सा कारी पड़ि चुकल छै, यदि इएह स्थिति रहलै तऽ वैज्ञानिक सबके ई कथन छै जे जलवायु परिवर्तनमे बहुत जल्दी परिवर्तन बदलाव तऽ एबे करतै, सङ्ग सङ्गे जे हमरा अहाँके जीवनके लेल जे ऑक्सीजन सबसँ महत्वपूर्ण चीज छै ओकर निर्माण प्रक्रिया सेहो कम पड़ि जेतै। एहिसँ अन्दाज लगा सकै छी जे पृथ्वीपर रहऽवला जीवनके लेल समुद्र यदि एहि किसिमसँ समुद्रके फोटिक जोन संकुचित होइत जेतै आ वातावरणीय प्रभाव जे जे परिवर्तन सब देखल जा रहल छै अहिना बढ़ैत जेतै तऽ हमरो अहाँके जीवन खतरामे छै।